कखन खाना बनेतै से नहि कहि। हम जेबै बेगे काम पर, 9 बाजि रहल छै, लागै आबै के कामो हमरा छोड़ा देतै। अभी तक नहि बनबैके सुरसार करै छै। बाप रो बाप, एहन नहि हम देखलहुँ। बाप रे बाप, एहन भाई के टाइम टेबुल के की भेल से बाजू ने, चिल्लाइत आबै छी। भरि पंजा के पकड़ि लेलक? अरौ तोरी के, एते हिम्मत भऽ गेलै? कोनो भाई के इज्जत के कोनो अथिये नहि छै। बाप रौ, एकरा तऽ ओहि हम की नहि कऽ देबै। हम मिल जायत तऽ सामने मे तऽ ओकरा छोड़बै हम थोड़े? की सब केलक हम? भर पांजा के पकड़ लेलक। हम केतनो कहली कि हम इनका राम दुलारी नहीं के छोड़ती ना हमरा, राम दुलारी राम दुलारी करके अरे भर पांजा के तोरी के। पटिया लेलक। जादे हमर बजे कत्तो केने रहली, हम बर्बाद भ गेली, हमर पीने इज्जत छै ने? बर्बाद भ गेला। पी खा के बच्चा एते बदमाशी केलक, जादे बजे पियक्कर भऽ गेल हो। एकरा तऽ बच्चा हम की नहि कऽ देबै हम, एकरा छोड़बै हम कहाँ? ई कमर गेलै हम। ओ घरे में छै, ओते बैठल यऽ। घर में ओते छै? बैठल यऽ। देखै छियै एकरा हम, एकरा तऽ हम छोड़बै कहाँ? जादे बहि के एकरा अथी भऽ गेलै हन। ए, की खा कऽ आबै छ तऽ इएह सब करै छ? भाबो के के बात के लिए मर्डर करेंगे। ओहिसँ पहिले तो मर्डर कऽ मर्डर देबौ। करेंगे। तो भैया के छै तऽ लागै छौ अथी? रैप की बुझाइ छै तो? ए, जाके ने पागल कर, जाके ने पागल कर। मारेंगे। मार के दे, हमर घर वाला के मार देलक के। जादे केहन नशा भऽ मनुख गेलै। भऽ गेलखिन, केहन मनुख भऽ गेलखिन। जादे नशा भऽ गेलै, पियक्कर भऽ गेलै। गदाय गदाय लात से हम सब धो के पी गेलखिन, लात से हम सब धो के पी गेलखिन। हां हां, बाबू के भर पाजा के पकड़ै छथिन। गदाय गदाय केना करेगे? बसै के मारि देबौ। लात फरसा। लात फरिया फरिया ले। फरिया या भोग देंगे, साला साला का भोग देंगे। या पूरा फोड़ के देबौ शहर। झगड़ा लड़ाई नहीं करू ना। मारेंगे। बाप रे बाप। चीर देंगे, फाड़ देंगे, फाड़ फाड़ कर। फाड़ि देबौ, फाड़ि देबौ। गदाय गदाय मार देलक हमर घर वाला के। गदाय के ए या इधर आओ ना या। मार देंगे। तू देखबी। हमरा साइड के छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। बात भाग। बात मरा गाड़ेगा, मरा गाड़ेगा, चीरेगा पात। जाइ छौ बच्चे, तो आका पठेबो हम। आठ कहाँ पड़ा पात? तोरा पर नहि हम पंचायती बसेली तऽ फेर कथी ले? आप पंच बात। तब देख लेक तू। या बाहर में गया। या या, सुनू ना, पंचायती उंचायती नहीं बैठाओ, आ बड़का पाउन के फोन कऽ के बजाओ, बुझलिए ना? ठीक छै, हम करै छियै फोन। हाँ। आ छोड़बै हम कहाँ? चलू। हमर राजा। हेलो। हेलो। नमान बाजी ढोलापुर वाला? हाँ हाँ, हम ढोलापुर वाला नमान बाजै छी। कनिया, हमर भाईजी भाईजी के खूब बदमाशी करै छै। के भाईजी यौ? ई चुनालाल। चुनालाल? हाँ। किया, कोनो झगड़ा झांटी है की आपसी? ए, पी खा के ले हमरा कन्या के खूब परेशानी करै छै। बुझियौ बुझियौ, कन्या के परेशानी करै है? हाँ, खूब। अयो, केहन भऽ गेलै यौ, केहन भऽ गेलै? ओ ओकरा पर के की विश्वास भाई के, की करतै नहि करतै से। आ से अखनी हम भैया जे अथी कऽ रहल छियै का, बकरी के जन्मासुत भेलै है ना, आ से जर अखन तक नहि खसेलकै हन, बुझली? वएह बैठ के टुक टुक तकै छै जे कखनी खसतै जर। आउ ने ताबे, तो आदमी और हेतै ने, देखतै अपन। आउ ने ताबे। जर जखने खसि पड़तै ने तऽ उठा के गनौरा पर फेकेबै आ तब हम आयब। ए, जल्दी आउ ने यौ, ओतऽ कटमा कट भऽ जेतै यौ। अरे, एते बात आगाँ बढ़ि गेलै? हँ यौ, खूब बढ़ि गेलै आगे। अच्छा ठीक है, राखू, हम आ रहली हन। ठीक छै, हम राखै छी, आउ जल्दी। बाप रौ बाप, औतै तऽ ओकरा तऽ आब की नहि बतेबै हम। आबो दो ने, पहुनो के एकरा बहिके। नीक जाइत नहि फैसला करत तब हमरा हम बतेबै। हम जकरा पर उड़ि रहल यऽ तकरो हम बतेबै। बाप रे बाप, एहन नहि हम देखलहुँ भाई के। कथी कथी के जे दुनू साला झगड़ा फंसा लै है से नहीं जानि, आ बेर बेर हमरा बजा लै है। हाय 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 हाय। ज्यादा पेकर भऽ गेलै। यौ अहाँ सब आँखि दऽ कऽ उठली हन। आँखि भैया देखलकै हन, देखियौ तारिया हरदम पीते ई नहीं बुझबै अहाँ जे है कोई गार्जियन घर के नहीं है। आइयो बुढ़वा बुढ़िया मरि गेलै मतलब कथी बुझै छै? घर में गार्जियन कोई नहीं है। अखन तऽ ककरो नहि मानि रहल छै गार्जियन। हम छियै घर के गार्जियन हम, बुझली कि नहीं? आ हमरा से जे बिना पूछले कोनो काम नहीं भऽ सकैया घर में। यार कोना हम फोन केलहुँ हन? की बात है? हमरा खरियार के कहू पहिले। की केलै? हम तुरंत जे दूध के दूध आ पानी के पानी कऽ देबै। आ चुप, हम दूध नहीं आना है, तारी पीना है। हम किचन में ना खाना बनाबै छलियै। हाँ बुझलियै, खाना बनाबै छलियै, ई एलखिन हमर भैंसुर। हाँ। आ भर पाजे के हमरा पकड़ लेलखिन। बताइयो ई भैंसुर के कायदा है जब भाभो के भर पाजे के पकड़ लेतै? पीछे से पकड़ कि आगे से? आगो से पीछे से। अरे बाप, ये तो बहुत डेंजर बात है। वैसा ही मर्दबा यहाँ के लग में नहीं रहे। हमर मर्द तब वैसा छलखिन। हाँ ड्यूटी जाय के लेल। ठीक है, अस्थिर रहो, अस्थिर रहो, अखने खबर लैके केना रहबै, केना रहबै हम? हमर इज्जत बर्बाद कऽ देलक। अरे तऽ हल्ला गुल्ला करबै गांव मोहल्ला के लोक सुनि जायत। ओहि पर हम किया एलियै एक्शन लेलियै हन? आँय अखने हम खबर लै छियै ओकरा। ठीक है, अहाँ बात के सुलझाउ, हम जाइ छी। बैठू, आए बैठू, अस्थिर बका, अस्थिर बका बैठू अहाँ सब। अखनी हम पूरा बात के तहकीकात करबै, तकर बाद दूध के दूध आ पानी के पानी करबै। बैठू बैठू अस्थिर बका। ए चुनालाल, बुझिए बुझिए। अरे मैं आपका बहनोई हूँ, बुझे कि नहीं? आप मेरा बड़का साला हुए। क्या हो गया? हम क्या सुन रहे हैं आपके बारे में? क्या सुन रहे हैं? ऐसा ही घिनौनी हरकत कर रहे हैं आप। बरादरी के नाम जो है। इधर आइए, इधर आइए। अरे क्या हुआ, क्या हुआ? बस गए, बस गए। बाजिए बाजिए, ऐसे काहे करते हैं आप? आप ऐसे काहे करते हैं? कहलवान जी ये सब बात छोड़िए। देखिए एकदम पका हुआ तारिया, ओरिजिनल, एकदम ओरिजिनल माल है। पका हुआ तारी एक नंबर माल है। पी के देखिए, 2 घंटे पी के देखिए, मिजाज फ्रेश हो जाएगा। आज का टटका तारी है ना? एकदम टटका है, लेकिन पका हुआ है। ओ नहीं तो हम क्या दिन से नहीं पीने चलिए, बुझलिए? क्या दिन से नहीं। अब के मातर हमरा देखा का मन के जे पूरा मिजाज टनटना जाएगा। लमान पी के देखिए। कैसा था लमान? अरे भाई जी, हाँ अरे बहुत कड़ा तारी छलियो, पूरा कड़ा तारी छे। बात कर रहे आप, बोलिए क्या बोलना है? अरे पी ले पी ले। नमहान, नमहान, गुदुर गुदुर की करै छियै? के गुदुर गुदुर की करै छियै? अरे पंचायती को लाके गुदुर गुदुर करबे। ए नो डिस्टर्बिंग, फटा से नो लफिंग, अभी ये फाड़ देंगे। चलिए साइड रहिए अभी, अभी आप जो है साइड रहिए। और पीना है? अभी पार्टी चल रहा है। और पीना है? रुके रुके, रमान पीजिए। पेला पेला अमर मान, पेला पेला अमर मान। अरे वाह, इधर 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 है, इधर है, हम इधर है। अरे ठेके में फंसिया गेलियो। हे भगवान, एने पंचायती करेला तो भाई के नाटक कर रहल है अपने। लेमान है नमान कहे ए पंचायती करेला कि डांस करिएगा? अरे नो टचिंग नो लफिंग, बुझे कि नहीं? झूमिंग, नो इंटरफेयर, एकदम झूमिंग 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 झूमिंग। क्या मत कहा अपनी। हाँ आप बताइए क्या बात से आए हैं? अरे कुछ भी नहीं है, कुछ भी नहीं। यहाँ तो मैं देख रहा हूँ कि सब नॉर्मल है। यस, सब नॉर्मल है। एकदम। जैसे बुझाते हैं कि यहाँ कुछ हुआ ही नहीं है। यहाँ पर सब शांति शांति है। यहाँ ए पर लम्हा, सब जांच करे लालिए यौ शांति है। कि पंचायती करे लालिए। सेटअप और सेटअप सेटअप कर रहा है बात। क्या कुछ हुआ है? क्या ना कुछ हुआ है, बहुत चीज हुआ है। बात को डिस्टर्ब बात क्या क्या डिस्टर्ब करिए जल्दी। लेमहान को आप बेइज्जती मत कीजिए। बेइज्जती तो हम की दशा में कर देंगे बुझे आपको। कि नहीं बुझे? आई? मान जी पंचायती नहीं करवाए। अरे पंचायती भी करूंगी, फैसला भी करूंगी और दूध के दूध पानी भी करूंगी। कहिया करबै तो? सारी पीऊंगी। हाँ। यस। पहले मूड बनाऊंगी, उसके बाद वकालत करूंगी। क्या एकदम सिखा देना बड़का भैया। एकदम राइट काटे हैं। ऐसा आप तो भाई खुना खच्चर करवाने के लिए आया है, खुना खच्चर करवाने के लिए। ए छोटा साला जी, सेटअप रहिए नहीं तो बात आगे बढ़ जाएगा। क्या बढ़ जाएगा? मैं फैसला कर दूंगा हूँ ना, फैसला कर देता हूँ। फैसला। सरोजनी जी उठिए उठिए। फैसला करिएगा कि नहीं करिएगा? सेटअप सब बीच में आप बोल नहीं सकते हैं। क्या नहीं बोल सकते हैं? आई? अरे पकड़वाया ये आपकी पत्नी, हाँ। और पकड़ाया आपका बड़का भाई। तो मैं पूछबो करूंगा तो इससे पूछूंगा या आपके बहू से पूछूंगा, लेकिन आपसे नहीं पूछ सकता हूँ। मुझे कि नहीं? साइड हो जाइए आप, साइड हो जाइए। आए चलिए चलिए, मैं आपसे पूछताछ करूंगा। चलो अंदर खोल ले जाए। की करते से नहीं के नहीं जान भाई के की करते घर लो जाके। भैया बस कोई बात नहीं है, सब नॉर्मल है। नॉर्मल नॉर्मल कैसे नॉर्मल है? क्या भैया मुझे इतना खराब काहे कर रहे हैं? खराब नहीं करेंगे। नहीं करो भाई, तुम मेरा छोटा भाई है। मूड बना लो, मूड बना लो। हम नहीं पियेंगे। हाँ एक घंट पी के देखो, एकदम ताजा है। देखते हैं। अरे पी के देखो, मुँह बाबू पहले। हाँ आ पीजिए। हाँ ठीक है भाई, ए भाई ठीक है। और पी, और पी बुआ। आप कौन बोल रहा है? सीधे फाड़ देंगे, फाड़ देंगे, बर्बाद भी कर देंगे आपको, कर देंगे बर्बाद। देखेगा तू? हाँ देखेंगे। देखेगा तू? हाँ दिखाए तुमको? दिखाए। मर्डर करेंगे, खोल के कहते हम लुंगी में लपेट के मार देंगे तुमको। आपको को मार देंगे, हमको लुंगी तक आपको चाहिए मार देंगे। तू क्या सोचता है? ये क्या चल रहा है? ये क्या चल रहा है? ये तो दोनों भाई बुझाता है तारी पी के अंगना में नाच रहा है। तो पंचायती बाप के हलवा होगा, बाप के हलवा होगा। चलते हैं आराम करने, हम चलते हैं आराम करने। बाप रे। के कहाँ आबि गेल से नहीं के। बाप रे बाप, नहीं बहू ये नहीं कोई ये नहीं पाहुन छे से नहीं के। देखै छी अगना में, अच्छा इहो सुतल छे। सरवा के लख रखरी आप सुतल छे। घर किया लागल छे? देखै छी कनी घर में। अरे तोरी बहिनी, ई तऽ बैस के पजिएने छै नमहरमा हमरा बहू के। इहे आयल हन पंचायती करै ले, ई तऽ बैस के दोसरे नाटक करै ले आयल हन। है नमहन उतै छै कि नहि उतै छै? बताउ, एकरा तऽ होइ छै की मोगी इहे आशा होइ छै नमहनमा यौ पंचायती के नहि बताइ निकलिए घर से। आए देखिए साला साहब, मैं आपका बहनोई हुआ। अब इनका कोई आए, निकाली ना, क्या निकल जा घर से? निकल घर से। आए, कखनी यहाँ नींद ये सब हो रहा है पंचायती। कखनी यहाँ सुत रहे हैं? हैं? मुझे अरे हम थोड़ा सा आराम कर रहे थे। कैसे आराम कर? दरवाजा पर सुते, बरंडा पर। देखिए साला साहब, हमको नींद नहीं पूरा हुआ है, कहीं और सुतने दीजिए। कैसे सुतने? निकल, निकालिए। जा, ए, हाय। निकालिए घर से। यह पंचायती होता है, दूसरे पंचायती आप करते थे। अरे हम सब इज्जत बर्बाद कर रहे हैं आप। अरे हम आए थे पंचायती करने ना। पंचायती कर रहा है। आए, अखनी तक हमको चाय दा नहीं पूछे हैं, नाश्ता दा नहीं पूछे क्या हैं, पूछेंगे हम? आए, कलौ दा नहीं पूछे हैं, आए, आ कहते कलौ कि खाते हैं। घर से निकालिए, घर से निकालिए। क्या यही इज्जत होती है? पाहुन आप को- इज्जत बर्बाद कर रहे हैं, निकालिए घर से, निकालिए। बुझिए तो, अरे मैं आपके जीजा हुआ। अलहुआ हमको दीजा हुआ, अलहुआ हुआ दीजा। बुझिए। एहन दीजा के बच्चे चप्पल लके मारेंगे। है, मुंह संभाल के बोलिए। आप मुंह संभाल के बोलिए। हमको मुंह संभालिएगा यार। मारेगा नहीं। हैं? मुंह फुला लेंगे सीधे। सीधे होएगा फुला देंगे। क्या पूछ रहे हैं? पूछिए, पूछिए। क्या ए, पूछिए? कैसा आदमी है आप? कैसा आप कैसे हैं? कैसा आदमी है? हैं? कोई इज्जत नहीं है। तमीज से बात कीजिए, आप तमीज से। तमीज से बात करिए, नहीं तो क्या ये फाड़ देंगे। पूछिए। क्या पूछ रहे हैं? पूछिए, ये तो बहुत खतरनाक आदमी बुझाता है। नहीं भागेंगे तो फिर हमको बेइज्जती कर देगा। ऐं, हमको जाना पड़ेगा, जाना पड़ेगा। गए नहीं हम फाड़ देंगे दूसरा में तो फेल कथी लाके एक कहता है जुनालाल। बाप रे बाप, देखलिए दर्शक बंधु, तेन तो नहमा होइ छै एलै पंचायती में आ केलकै दूसरे घटना। एहन नहनमा के लोक मरबाक चाही कि नहि मरबाक चाही? एहन की इज्जत देतै? बाप रे बाप, एहन नहि हम देखलहुँ नहनमा के से गद्दारी हमरा करत। एहन के समझ हम की नहि कऽ देबै, हम चलाबै के नहि मुश्किल कऽ देबै हम एकरा। दोसरा बेर आबि गेल हमरा अगना तऽ।